बुढ़वा। हाँ रे, चल तऽ देखै छी। चलो चलो। ए ए, ला कूदी। दुष्ट बालक पापी, हम अखन दुनिया के छोड़ कऽ अपन सगर जीवन एतऽ प्रभु के चरण में व्यतीत करे लिअ, तू सब हमरा तू साथे छोड़बे? हट एतऽ। उधर, ए उधर उधर, हम केकरो अपने सामने में मरे नहीं देखा चाहे छी, उधर। हे दुष्ट बालक राक्षस, जो जात सा हम तो तबाह कर आबि गेला। ए ए ए ए, दुष्ट बालक, केहन भऽ गेल छै जमाना? सत्यके तऽ आब जुगे नहि छै भगवान। ई दुनिया सत्यके दुनिया नहि छै राम। हे भगवान, आब हम ई पूरा समाज दुनिया जर जमाना सब छोड़ि कऽ आब हम एतहि रहबै। सब दुनिया जमाना सबके छोड़ि देबै। आब ओतहि बैस कऽ अपन तपस्या करबै, शान्ति मनसँ श्री रामके भगवानके ध्यान करबै। कथी करबै आब? ई दुनियामे कोइ सच्चा आदमी नहि छै। जतऽ देखू ततऽ चोरी मारपीट, अपन भाइके खून, अपन बाबूजीके खून, सब झूठ बाजला, चोर सब, लुटेरा सब, आ हम एकटा भेली साधु आदमी। हमरा तऽ सचमे सेहो हमरा झूठ बनऽ पड़ैए, झूठ देखऽ पड़ैए, तऽ कथी करू हम? कहै छै कि बुरा मत देखो, बुरा मत सुनो, बुरा मत बोलो। तऽ बुरा तऽ हम बोलबै नहि, लेकिन बुरा सुनऽ पड़ै छै, बुरा देखऽ पड़ै छै। अपना आपपर शर्म अबैत रहै छै। पाप करै छी हम ई कानसँ, ई आँखिसँ। ई आँखि देल छै भगवानके दर्शन करऽके लेल, ई कान छै भगवानके नाम सुनऽके लेल, आ ओ कानसँ, ओ आँखिसँ हमरा गन्दा गन्दा चीज सब देखऽ सुनऽ पड़ै छै। नहि जेबै आब हम ई दुनिआँमे, ई समाजमे। सबके त्यागि देने छियै आब। बस श्री रामजीके चरणमे ध्यान करबै आ चाहबै कि हुनका चरणमे एकटा स्थान भेटै। कनी काल बैसै छी। अय्या, बाप रे बा, गड़ि गेलै। ए अच्छा, काँट सब छै घासमे बहुते। ओतबो आसान नहि छै वन जङ्गलमे बैसऽके लेल, बहुत कठिन छै। तकलीफ तऽ जहाँ तहाँ छै, घास छै, काँट कुश छै। कतहु कोनो पवित्र स्थल, कतहु कोनो शान्ति स्वच्छ स्थान नहि भेट रहल छै। भगवानके कृपासँ तऽ ई जङ्गलमे कोनो ने कोनो हमरा लेल एहन स्थान तऽ बनायल गेल हेतै पहिलहिसँ, खाली खोजैके मात्रे बाँकी छै। ई गाछ तऽ बहुत दूर भए जाइ छै। आब ओहिपर चढ़ू तऽ एकटा मतलब एक तरहसँ बात बहुत ऊँचाइके बात छै। कहीं जखन हवा बिहारिके मौसम छै, जेठ आषाढ़ छै, हवा बिहारि बहलै, हम ओतेक पातर छितर आदमी कहीं हवेमे उड़िया जायब तऽ एक बेर मतलब धरती सहिते मतलब एक हम अखन चलि जायब भगवान लग देह सहिते, ओहो ठीक बात नहि हेतै। नहि नहि, गाछके प्लान छोड़ि दै छियै, गाछके सोच छोड़ि दै छियै। गाछपर चढ़ब नहि तऽ भगवानके चरणमे नहि, ई देह सहिते चलि जेबै। ताहिपर कोनो आरो स्थान खोजऽ पड़लै जतऽ बैस कऽ एकदम वाह, बहुत एकटा नीक स्थान, एकटा स्वच्छ स्थान भेट गेलै हमरा। स्वच्छ शान्त वातावरण छै, एतऽ कोइ तकलीफ करैवला नहि छै। हे प्रभु, अपने तऽ हमर लेल एतेक पवित्र, एतेक स्वच्छ शान्ति वातावरणके ठाँव, मगर नहि ठाँव खोजि कऽ रखने छी। हमरा थाहे नहि छलै कि एतेक स्वच्छ ठाँवपर हम कहियो आबि सकबै, कहियो दर्शन कऽ सकबै। हम तऽ चाहबै नहि आब तऽ हम अपन जीवन, अपन हम सम्पूर्ण जीवन, सगर जीवन हम एहिपर व्यतीत कऽ देबै हम भगवानके पूजा। आब एहिपर चढ़ि कऽ भगवानके एक बात ध्यान कर। गोली गोली खेले छले तऽ झगड़ा खेले खेले रे। तू हमर गोली छीनलकै तऽ नहि मारबै? ए, तो गोली छीन लेते तऽ मारते, गोली दऽ देती, कथी भेलै? चला तू, हम अपन गोली छलै तऽ हम चला दिए गोली। देखी, गांव घर में रहे ना तऽ मिल मिलजुल के रह पड़े है। हो देखो ना, बुढ़वा कूदी हो। कतऽ कूदी रे? के वहाँ कूदी? देखै छै, वहाँ कूदी है बुढ़वा। हाँ रे, चल तऽ देखै छी। चलो चलो। ए ए, ला कूदी। दुष्ट बालक पापी, हम अखन दुनियाके छोड़ि कऽ अपन सगर जीवन एतऽ प्रभुके चरणमे व्यतीत करै लिअ, तू सब हमरा तू साथे छोड़बे? हट एतऽ। उधर, ए उधर उधर, हम केकरो अपने सामने में मरे नहीं देखा चाहे छी, उधर। हे दुष्ट बालक राक्षस, जो जात सा हम तो तबाह कर आबि गेला। एतेक थल पवित्र स्थल खोजि कऽ एलियै प्रभुके चरणमे जीवन अपन व्यतीत करला, तू ओतऽ जा जा छोड़बा? जो तो जा सा। ई एना नहीं बुझऽ वाला है, एकरा चहरी पड़ती बुझाय। ए, ए, ए ए, दुष्ट बालक, आर साधु संत हमरा मारा वाला है। हमरा गिरावला हमरा देख कऽ गाममे थर थर कहबी हमहूँ एकटा डन छलै। अभी ई हमरा हाथ लगायत साधु संत भऽ गई। हे दुष्ट बालक, की मामे हो? मूर्ख बालक। ए, साधु संत राक्षस, शांत समा तू रहऽ देबे। ए, साधु हमर संत तू शांति समा रहऽ देबा। ए, छोड़। हम तऽ कते के लहास गिरा देने छै, ई हमरा जोरे साधु संत भऽ के लड़तै? आँय? रे मूर्ख बालक, तोरा सब संग के चुट्टी के हमर कांख तर में टाइप के उठा के फेंक सकै छी अखनो, बुझली? बूढ़ समझ के, बाबा समझ के तू छोट छी, नहीं बुझी हमरा। हम तऽ डन नहीं छियै, लेकिन तोहर सबसे सारा डन के हम कांख तर दाबि के नहीं फेंक दै छी, बाली दाबि के। ए, ए, अखने हमने एक गुस्सा में सब ठीक कर देबो हम। तोरा हम छोड़ दै छियौ कि जीव हत्या करनाइ पाप छै, लेकिन आब तोरा हम, लेकिन हम अपन हाथसँ कोनो आदमीके, आखिर इहो तऽ एकटा संस्कार तऽ नहि, लेकिन कुसंस्कार एकटा जीव तऽ छै। हम अपन हाथसँ, पवित्र हाथसँ जीव हत्या तऽ नहि करबो हम, लेकिन जो तोरा माफ कर देलौ दुष्ट। आइंदा फेर हमर भगवानके पूजामे बाधा अर्चन जे देला ने, तऽ ई पवित्र हाथसँ तोहर नापाक खून हम कऽ देबो हम, बुझली ने? बहा देबो पूरा खून, लहू बहा देबो तोहर हम। हे प्रभु, माफ करिहा ई दुष्ट मूढ़ बालक, एकदम नादान छै, एकरो तू माफ कऽ दिहा। ई पूजा कालमे बाधा तन दै छलै तऽ कनिक हमरो पवित्र हाथसँ किछु भूल भऽ गेलै, किछु क्रोध आबि गेलै। आब हमरा सब डनगिरी निकलि गेल, साधुके नहि मारैके है। आब केओ कुछो करू, हमरा केकरो समान मतलब नहि, हमरा सब डनगिरी निकलि गेल। मरिते मरिते बचली हम।